देख लै छै जे पैसावला छै तकरे विकास होइ छै, जे गरीबके कोनो विकास नहि होबऽ पबै छै, बुझलियै ने? ताहि लऽ कऽ हमर जे पहिला दोसर काम जे हैत, ओ गरीबेके देखऽके हेतै, चाहे जाहि हिसाबसँ होइ, इन्दिरा आवास योजनासँ जोड़ऽके होइ या आओर जे कोनो होइ, जे गैस उज्ज्वला योजना जे जेना। नमस्कार, जागो मैथिली के साथ उपस्थित छी हम ऋषभ। आउ सबसँ पहिले बता दी जे एखन अकौर पंचायतमे हम उपस्थित छी आओर हमरा साथ एगो मुखिया कैंडिडेट छथि, जिनकासँ हम परिचय लेब अहाँके जागो मैथिल पेज पर। हम पंकज चौधरी, पछवाइ टोल अकौरसँ बाजि रहल छी। हम एकटा मुखिया प्रत्याशी छी। हम इएह जनतासँ आग्रह करब जे एकटा शिक्षित युवाके जे एहिबेर जनप्रतिनिधिके तौरपर चुनियौ, अहाँ सबके आशीर्वाद दियौ, इएह कहब। आओर बता दी जे अहाँके पंचायतमे जे विकास भेलैए आओर की सब विकास भेलैए 5 सालमे, अहाँ हमरा कैमरा आओर लाइवके माध्यमसँ बताबू। 5 सालमे विकासके नामपर इएह भेलैए जे अभियो देख लियौ, नल जलके जे कार्य छै, अभियो पाइप घिचा रहल छै। एकटा एकटा प्लास्टर तकनीकके भेलैए, टङ्कीके फोड़िकऽ नीचाँमे फेक देने छै। सब सब वार्डके वएह हाल छै। 9 नम्बर, 8 नम्बर, 10 नम्बर सबके देखलियै। 11 नम्बर वार्डके तऽ एनाहिते फेकले छै, टङ्कियो नहि बनलैए, बुझलियै? तऽ सब देखलैए। रास्ताके हाल हाल ई छै जे ढलाइ भेलै अगिला साल, आधासँ बेसी उखड़िकऽ फेका गेलै गिट्टी, बुझलियै? रास्ता जे खाली पयर जे किसान छै, खाली पयर जे जाइ छै लोक खेतपर, से नहि जा सकैए, एहन रास्ता खराब भऽ गेल छै, एतेक कंकड़ गड़ै छै पयरमे। आओर अहाँके नॉमिनेशन भऽ चुकल अइ? हँ, 25 तारीख हम नॉमिनेशन करेलहुँ, तऽ मने 7 नम्बर नॉमिनेशन पेजपर हमर नॉमिनेशन भेल यऽ। बिल्कुल सही बात छै। आओर अहाँ जे जितलाके बाद विकास करबै, सबसँ पहिले कोन अहाँ विकास करबै, की अहाँके मुद्दा रहत? हमर सबसँ पहिला मुद्दा यऽ जे अकौरमे एकटा बेसिक इसकुल छै, जकर एकटा हमसब जे टाइममे पढ़ैत रहियै, ओहि टाइममे एतेक बढ़िआँ पढ़ाइ होइ छलै इसकुलमे, एकटा नाम छलै इसकुलके, जे अभी तकर अस्तित्व एतेक गिरा देने छै नेतागिरीके चक्करमे गाँवमे। सबसँ पहिला काम हमर इएह जे इसकुलके जे विकास होइ, कैलाकि टीचरके कमी नहि छै, किन्तु पूरा नेताके कारण ई इसकुलके पूरा बर्बादी भऽ चुकल छै। प्राइवेट इसकुलके ओहिसँ वर्चस्व मिल जाइ छै, जे ताहि लऽ कऽ हम इएह कहबै जे हमरा जाहि जतऽसँ हुए, डी एम सँ बात करऽ पड़ै, जकरासँ बात करऽ पड़ै, ओहि लऽ कऽ अगर हम जीतब तऽ पहिला काम हमर हैत जे इसकुलके काम होइ। आओर दोसर काम जे जनता गरीब छै, कैलाकि एतऽ पैसा लऽ कऽ लोक ओकरा देख लै छै, जे पैसावला छै तकरे विकास होइ छै, जे गरीबके कोनो विकास नहि होबऽ पबै छै, बुझलियै ने? ताहि लऽ कऽ हमर जे पहिला दोसर काम जे हैत, ओ गरीबेके देखऽके हेतै, चाहे जाहि हिसाबसँ होइ, इन्दिरा आवास योजनासँ जोड़ऽके होइ या आओर जे कोनो होइ, जे गैस उज्ज्वला योजना जे जेना होइ, जे हम करबै इएह सब। आओर अहाँके सन्देश की छै जनता सबके? अहाँ सन्देश एक बेर दऽ दियौ। सन्देश इएह यऽ जे हम कहबै एकटा युवाके चुनियौ, कैलाकि आ गरीबके बच्चाके चुनियौ, कैलाकि पैसावलाके चुनिकऽ तऽ देख लेने छियै। एक बेर गरीबके, युवकके चुनियौ, जे युवकके जे एहि गामसँ जुड़ल छै, जे गरीबी देखने छै, उएह विकास करत। जे गरीबी देखनेहे नहि छै तऽ ओ विकास कतऽसँ करतै? बिल्कुल सही बात छै। तऽ हम एखन ग्राम पंचायत राज अकौरसँ छलहुँ हेँ। हमरा साथ मुखिया कैंडिडेटमे छलथि हेँ, हुनकर नाम पते अछि जे? हमर नाम पंकज चौधरी, पिता श्री नारायण चौधरी, पछवाइ टोल अकौरसँ बाजि रहल छी हम। इएह एहिके साथ हम विदा चाहै छी। जय मिथिला, जय मैथिली, धन्यवाद।